आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। मित्र, हमर भाई बहिन, हमरा सब पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिन हमरा सब योनाक पोथी तकर दोसर अध्याय 7 पद सँ लऽ कऽ 10 पद धरि देखब। हमर ई माननाइ अछि जे पुरना नियम में एकटा एहन पोथी अछि जे पुनरुत्थानक ऊपर शिक्षा दैत अछि आ यह बात बड महत्वपूर्ण भऽ जाइ छै। पुनरुत्थान हमरा सभक उद्धारक के दू महत्वपूर्ण पाया में सँ एकटा पाया अछि, जाहि बातक ऊपर कलीसियाक नींव राखल गेल अछि, प्रभु यीशु मसीह के मृत्यु और प्रभु यीशु मसीह जिंदगी अर्थात पुनरुत्थान। योनाक पोथी तकर 2 अध्याय और तकर 7 पद का हमरा संगे देखियौक। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि, आ जहन हम मूर्छा खाए लागलहुँ हैं तहन हम यहोवाक स्मरण कयलहुँ और हमर प्रार्थना अहाँक लग में मुदा अहाँक मंदिर में पहुँच गेल। दोसर ठाम एहि तरह बताओल गेल अछि कि मुदा अहाँक पवित्र मंदिर में हमर प्रार्थना पहुँच गेल। सामान्य बात आ सामान्य अभिव्यक्ति एहि वचनक यह होइत अछि जे योना जहन माछक पेट में पहुँचल छलाह, हुनक अवस्था बड खराब भऽ गेल रहनि आ तकरा बाद ओ व्याकुल भऽ कऽ अपन परमेश्वरक सेवाक आरम्भ कयने छलाह। हमर हृदय अंतर में बड पीड़ित हुअ लागल रहिक। यह बात शायद योनाक बेहोश होमऽसँ 5 मिनट पहिने के छलिक। ओहि बातक अनुभव कऽ रहल छलाह और ओहि बातक लऽ कऽ बड पीड़ित भऽ गेल छलाह कि अब आगाँ कोन तरह हमरा लोकनि बढ़ब। ई बात करे सँ पूर्व अपन परमेश्वरक स्मरण कयलाह। ई तऽ तखन भेल छल जहन ओ एहि कथाके बजलाह। यह प्रभुक महिमाक वाचा थिक। योना एहिठाम बड़ हृदय विदारक बातक आगाँ कहैत छथि और हमर प्रार्थना हुनका लगमे पहुँच गेल। हमर प्रार्थना तऽ परमेश्वरक के पवित्र मंदिर में बड शीघ्रता सँ पहुँचल। ओहि प्रार्थनाक हमर बेहोशोक अवस्था सँ स्वीकार कयलथि, अर्थात बेहोश होबऽ सँ पूर्व ओहि प्रार्थनाक कयने छलाह। विद्वान एहि बातक कहैत छथि। अपन मृत्यु होबऽ सँ पूर्व ओ अपन प्रार्थनाक अपन प्रभुक लग में पहुँचा रहल छलाह। ई मनुख योना तऽ अपन प्रार्थनाक कऽ चुकल रहैत आ ई बात ओ अपन मृत्यु सँ पूर्व कऽ चुकने रहैत। आब योना एहिठाम एकटा निगरानी के राखैत छथि, तकरा बाद ओ परीक्षणक सेहो राखि रहल छथि आर एहि बातक अपन विधा में बड सामान्य रीति सँ बाजि रहल छथि। और अहाँ एहि बातक एहिठाम प्रभु के वचन में देख सकलहुँ हैं बा हम देख सकलहुँ हैं। योनाक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 8 पद एहि तरह कहैत अछि, आ लोक सब धोखा के व्यर्थ वस्तु पर मन लगाबैत छथि, ओ अपन करुणा निधानक छोड़ि दैत छथि। एक बेर एहि पदक हमरा संगे और देखियौक। आ लोक सब धोखा के व्यर्थ वस्तु पर मन लगाबैत छथि आर ओ अपन करुणा निधानक छोड़ि दैत छथि। हम एहि पदक के बड संतोषप्रद अभिव्यक्ति के लग में अयबा के प्रयास कयने छलहुँ हेँ और अखन धरि हम एहि पदक बड स्पष्टता में अभिव्यक्तिकरण नहि दऽ सकलहुँ हेँ। आब जे होइक आ तहन हम हमरा बा अहाँके एहि बातक लऽ कऽ स्पष्टीकरण दऽ रहल छथि और ओहि बातक अभिव्यक्तिकरण दऽ कऽ एहि अवस्थाके आनबाक विषयमे बाजि रहल छथि कि मनुखक जिंदगीमे एहि अवस्थाके की आवश्यकता थिक। सुखाड़ एहिठाम खाली किएक आबि गेल अछि आर सुखाड़क दशा किएक मनुखक जिंदगीमे भऽ गेल छनि। योना एहिठाम बाजि रहल छथि जे अब जे केओ होइत, मुदा ओ जे खाली छथि, मुदा ओ खाली अपन सपनाक विषयमे बाजि रहल छलाह और यह बात एहिठाम आकारणे भऽ जाइछ। योना एहिठाम एहि बातक बड विधामे बाजि रहल छथि। ओ कहै छै जे ओ मात्र एकटा एहि तरहक बातक प्राप्त कहि नहि सकैत छथि जे ओहि हुनक वाचाक लेल आगाँ समाप्त कऽ कऽ नहि देखैत छथि, मुदा परमेश्वर अपन विधाक कहियो समाप्त नहि करतथि, अपन वचनक कहियो अन्हारमे नहि लऽ जेतथि, किएक तऽ हुनक वचन इजोत अछि, अजगुत अछि। आर प्रभुक अब एहि जिंदगीमे, जाहि जिंदगीमे अहाँ बा हम छी, हमरा सभक संगे काज करबाक छनि, किएक तऽ हमरा सभक विश्वासक मजबूतीके लेल ई काज बड़ जरूरी भऽ जाइ छै। योना एहि कालमे एहि तरह बजलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। हम सच्चा आर पवित्र परमेश्वर एहिठाम हुनका बाजै छी। एतद योना एहिठाम हुनका सच्चा और पवित्र परमेश्वर बाजि कऽ सोर पाड़ैत छथि। ओ कहै छथिन कि हम अपन जीवित परमेश्वरक सोर पाड़लहुँ हेँ आ हम तऽ भविष्य वक्ताक ओहि वक्तव्यके कहियो प्रतिकार नहि कयने छलहुँ हेँ। हम तऽ निनवेके निवासीसँ बड घृणा कयने छलहुँ हेँ, एहि दुआरे हम ओतऽ नहि जाय चाहैत छलहुँ हेँ। एहि दुआरे हम ठीक विपरीत दिशामे जाय चाहैत छलहुँ हेँ, किएक तऽ ई योनाके अभिव्यक्ति रहनि, योनाके मनसा रहनि, योनाके मनोके भाव रहनि, योनाके इच्छा रहनि। मुदा मनुखक इच्छा कहियो पूर्ण नहि होइत अछि, परमेश्वर जँ नहि चाहैत। योना अपन परमेश्वरक सन्मुखमे चिकरि रहल छता, अर्थात योना अपन परमेश्वरक सन्मुखमे चिकरि कऽ एहि बातक बाजि रहल छथि आर ओ एहि बातक बाजि कऽ अपन परमेश्वरक महिमाके बाजि रहल छथि आ हुनक गुणगान कऽ रहल छथि कि परमेश्वर हुनका बुझैत आर हुनक महिमाके अपना लगमे लऽ अनैत। योनाक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। मुदा हम ऊँचा शब्दसँ धन्यवाद कऽ कऽ अहाँके बलिदान चढ़ायब। अब जे मन्नत हम मानलहुँ हेँ तकरा हम पूरा करब। उद्धार तऽ यहोवासँ होइत अछि। एहिठाम एहि पदमे हमरा लोकनि देखैत छी कि योनाक हृदय अपन उद्धारकर्ता अपन परमेश्वरक प्रति बड आशासँ भरल छनि, बड दयासँ भरल छनि। अर्थात परमेश्वरक दया हुनका हृदयमे आबि गेल छनि आ महान आदर परमेश्वरक प्रति हुनका हृदयमे भऽ जाइत छनि। योनाक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 9 पद एहि बातक कहैत अछि, मुदा हम ऊँचा शब्दसँ धन्यवाद कऽ कऽ अहाँके बलिदान चढ़ायब आ जे मन्नत हम मानलहुँ हेँ तकरा हम पूरा करब। उद्धार तऽ यहोवासँ होइत अछि। हम धन्यवादक बलिदान बड नीक रीतिसँ हुनका चढ़ायब आ जे जोर जोरसँ शोर पाड़ब। आ इएह तऽ तहने भऽ सकै छै जहन हुनका अर्थात योनाक माछक उल्टी कऽ कऽ बाहर कऽ देतनि आ कछार पर आबि कऽ छोड़ि देतैक। जहन माछ उल्टी कऽ कऽ हुनका एहि बातक लऽ कऽ आगाँ लऽ जाइत छथि, ओ कहै छै जे परमेश्वर एहि विधाक अपनामे अनबाक बातक बाजि रहल छथिन आर सब किछु नीक भऽ गेलैत। एतद एहिठाम योना अपन परमेश्वरक प्रति अपन हृदयक उद्गारक व्यक्त कऽ रहल छथि आ बाजि रहल छथि कि अब सब किछु परमेश्वरक संगे नीक भऽ जेतैक, किएक तऽ परमेश्वर हुनका छुटकारा दऽ देलनि आर ओ मृत्युमे सँ उठावल गेल छलाह, अर्थात हुनका नव जिंदगी भेटल रहनि। हम ओहि बातक आवश्यक कहब वा बाजब वा करब सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ जाहि बातक हम मन्नत मानब। की अहाँ जानै छी जे योनाक मन्नत की रहनि? हमरा लोकनि सीख रहल छी तहन एहिठाम एकटा बात आओर सीखबाक भेटैत अछि। की अहाँ एहि बातक जानै छी कि योनाक मन्नत की रहनि? ओ परमेश्वरसँ बजलाह कि हम निनबेके अवश्यक जायब। एहि बातक ओ मुदा अपन मनक परिवर्तनक कऽ देने रहथि। ओ तऽ अहाँक वा हमरा कहियो एहि तरहक अवस्थामे नहि राखने छलाह आ नहि राखने छथि। प्रभुके दास कहैत छथि जे ओ हमरा एहि तरहक कहियो पीड़ामे नहि देलनि, मुदा जे पीड़ा हमरा भेटल छल ओहि पीड़ासँ हम बड परेशान भऽ गेल छलहुँ हेँ आर परमेश्वरक किछु एम्हर ओम्हर बजनाइ आरम्भ कऽ देने छलहुँ हेँ, मुदा परमेश्वर ओहि तकलीफसँ हमरा निदान दऽ देने रहथि। एहिठाम प्रभुक महान दास एहि बातक बाजैत छथि कि हमरा जे बीमारी भेल छल, भयानक बीमारी, ओहिसँ परमेश्वर हमरा निदान देलनि, जेनाकि एहिठाम ओ योनाक निदान दऽ रहल छथि। हम हुनका ओहि बातक लेल दुख नहि लगा रहलहुँ हेँ। ओ हमर न्याय करऽवला छथि, अर्थात ओ हमर न्याय कऽ रहल छथि, ओ हमर न्याय कर्ता छथि। आर ओहि कालमे एहि बातसँ हमरा लोकनि सेहो सीखैत छी कि जे किछु परमेश्वरक वचनसँ हमरा लगमे आबैत अछि तकरा अपन जिनगीक स्मारक बुझि कऽ आ तकर पाछाँ पाछाँ चलबाक अछि, तकर अनुसरण करबाक अछि। किएक तऽ हम एहि बातक बुझि गेल छलहुँ हेँ जे हम तऽ सभटा कथाके बुझि गेल छी, मुदा हम ओहि बातक बड़ स्पष्टतासँ बुझैत छी आ हम ओहि सभटा बातक सीख गेल छी आर हम ओहि सभटा बातक जानि सेहो गेल छी आ जानबाक लेल तैयार सेहो स्वयंके कऽ नेने छी। योना बजलाह, हम तऽ हुनका धन्यवाद दैत छियनि, अर्थात हुनका धन्यवादक पाती लिख रहल छियनि आर हुनक न्याय और हुनक यातना सहबाक लेल हम तैयार छी। ओ अपन ओहि सभटा विधाक एहि रीति पर बुझि गेल छलाह। अर्थात योनाक एहिठाम एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि कि प्रभुक बिनु मनुख किछु नहि कऽ सकैत छथि आ जे किछु अछि ओ परमेश्वरेक दिससँ अछि आ समस्त बातक निवारण परमेश्वरक दिससँ मनुखक लगमे आबैत अछि। एतद हमरा सब जे किछु कऽ रहल छी वा जे किछु करबाक अछि ओहि सभटा बातक लऽ कऽ परमेश्वर हमरा सभक मनमे धन्यवाद उत्पन्न कऽ दैत छथि। हम एहि बातक लेल प्रभुक धन्यवादी छी जे हम अपन छुड़ौतीके हमर जिनगीमे जे देखला हँ, अर्थात परमेश्वरक छुड़ौतीके जे हम अपन जिनगीमे देखलहुँ हेँ आ हम तकरा एहि बातक अनुभव कयलहुँ हेँ वा लोकोके करैत देखलहुँ हेँ, तकरा बाद हम प्रभुके धन्यवाद दैत छियनि एहि अनुभूतिके लेल जो हमरा देलनि। आ तकरा बाद हम अपन परमेश्वरक साथ मन्नत मानलहुँ आ तकरा बाद हम अपन जिनगीके प्रभुक लेल समर्पित कऽ देलहुँ हेँ आ हम प्रभुसँ बाजलहुँ हेँ जे हम अपन पूरा जिंदगीमे अहाँक वचनक प्रचार करबाक लेल काज करैत रहब। और ओ तऽ हमरा इएह करबाक लेल एहिठाम पठौने छलाह। बहुत मनुख एहि बातमे गलतीके सेहो देखैत छथि आ जेना हम करै छी तेना ओ नहि करैत छथि। एकर मतलब इएह भेलै कि हमरा सभक जिंदगीमे गलती भऽ सकैछ, हमरा लोकनि गलती कऽ सकलहुँ हेँ, मुदा गलती कऽ कऽ परमेश्वरके बिसरनाइ ठीक बात नहि छै। परमेश्वरके नहि बिसारियौक। हम अपना आपसँ पूरा पूरी संतुष्ट नहि छी। प्रभुके एकटा महान दास एहि बातक बाजैत छथि कि हम अपना आपसँ पूरा पूरी संतुष्ट नहि छी। हमर ई इच्छा अछि जे हम एहिसँ बेसी नीक काज कऽ सकैत छलहुँ हेँ, मुदा हम परमेश्वरसँ कोनो मन्नत नहि मानलहुँ। आर हम मन्नतक अर्थक बुझैत छी। ई मनुख योना एहि बातक एहि वाचाक जे ओ परमेश्वरसँ मानैत छथि, ओ बजलाह जे हम अब निनबे जा रहलहुँ हेँ, हम अब इएह करऽ जा रहल छी जे सब अहाँ चाहैत छी वा जे अहाँ हमरासँ कराबऽ चाहैत छी। एहिठाम हमरा लोकनि योनाके ओहि बाचाके देख रहल छी जे ओ अपन परमेश्वरक संगे बान्हैत छथि। ओ कहैत छथि कि हम मन्नत मानैत छी कि आब जेना जेना अहाँ कहब तेना तेना हम करब, अहाँके आज्ञानुसार अब हम निनबे जा रहलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके आज्ञाके उल्लङ्घन कऽ के जाहि अनुभव दऽ कऽ हम गेलहुँ ओ बड्ड कठिन छल। हम बुझि गेलहुँ हेँ कि अहाँ सब ठाम विद्यमान छी आर अहाँके बिनु केओ किछु नहि कऽ सकैत छथि। परमेश्वरक उद्धार हमर न्यायमे आ विचारमे ई बड्ड नीक बात अछि आ पवित्र बाइबिल एहि सबसँ बेसी महत्वपूर्ण अभिव्यक्तिके दैत अछि कि जहन अहाँ उद्धारके अनुभूति दऽ कऽ गेलहुँ हेँ, उद्धारके अनुभूति जहने अहाँके भेल तहन अहाँ एहि बातक बड्ड परिप्रेक्ष्यमे देख कऽ देख सकै छी जे आजुके परिप्रेक्ष्यमे नहि, मुदा ओ परमेश्वरके वचनके परिप्रेक्ष्यमे अछि। हम बुझैत छी जे ई बड्ड महत्वपूर्ण अछि। ओ बजलाह, जाहि मन्नतक हम मानलहुँ हेँ तकरा हम अवश्य पूरा करब, किएक तऽ उद्धार तऽ परमेश्वरक अछि। ओ एहिठाम छुटकाराके विषयमे गप कऽ रहल छथि आ जँ केओ उद्धार पौने छथि तहन ओ एहि बातक बुझि जाइत गेलाह, अर्थात हुनका एहि बातक समझ आबि गेलनि जे उद्धार तऽ परमेश्वरक छनि आ परमेश्वर एहि बातक बड़ सकारात्मक विधामे कहैत छथि। कारण बड़ स्पष्ट अछि जे उद्धार तऽ परमेश्वरक छनि। उद्धार अहाँ अनेरे नहि लऽ सकलहुँ हेँ वा अहाँके अनेरे नहि भेटा सकै छै जाबे धरि परमेश्वरक अनुग्रह अहाँके ऊपर नहि होइत। अर्थात अहाँक नीक काजक कारणे अहाँके उद्धार नहि भेटत, उद्धार अहाँके परमेश्वरक अनुग्रहके कारणे भेटत। उद्धारक अहाँ तीन कालमे राखि सकै छी। हम एहि बातक एहि रीतिसँ देख सकलहुँ हेँ। एक अछि हमरा सब बचावल गेलहुँ हेँ, पहिल अवस्था अछि। दोसर अछि भूतकालके, ओ थिक कि और हम बचावल गेल छी, अर्थात वर्तमान कालसँ सेहो अछि जे हम बचावल गेलहुँ हेँ भूतकाल, हम बचावल गेल छी वर्तमान काल, और हम बचावल जायब भविष्यत काल। एतद उद्धार आरम्भसँ लऽ कऽ अन्त धरि परमेश्वरक काज छनि। एकर अर्थ इएह भेलै कि उद्धार आरम्भसँ लऽ कऽ अन्त धरि परमेश्वरक काज छनि आ इएह काज ओ मात्र कऽ सकैत छथि। मनुखक विषयमे एहि बातक कतहु नहि बाजल गेल अछि आ नहि ई काज मनुख कहियो अपन कर्तव्यक कारणे कऽ सकैत छथि। आब कने पवित्र पोथीके दिस देखियौक जे पवित्र पोथी एहि बातक ऊपर की कहैत अछि। हमरा लोकनि पहिने प्रथम बातक देखब, अर्थात वर्तमान कालके देखब। एहिसँ पहिने नीक रहत जे हमरा लोकनि पहिने भूतकालक देखी जे हमरा लोकनि बचावल गेलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि हम अहाँसँ ई बात बड्ड साफ साफ कहैत छी आर जे हमरा ऊपर आ हमरा वचनक ऊपर चलैत छथि अनंत जिंदगी हुनके छनि। यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय के 24 पद में हमरा लोकनि एहि अभिव्यक्ति के देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। एहि बातक बाजल गेल अछि, जाहि क्षण अहाँ प्रभु यीशु मसीह में विश्वास आनैत छी ओहि क्षण अहाँके अनंत जिंदगी हुनका दिससँ अहाँके भेटा जाइत अछि वा अहाँके भऽ जाइत अछि। अर्थात अनंत जिंदगी अब अहाँके भऽ गेल, किएक तऽ अहाँ अपन विश्वास हुनका ऊपर व्यक्त कयलहुँ, हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयलहुँ हेँ। ओहि क्षणमे ई बात अहाँके भेट गेल, अर्थात प्रभुके दिससँ ई पारितोषिक अहाँके भेटा गेल। अनन्त जिनगी हुनक भऽ जाइत छनि जहन केओ प्रभु यीशु मसीह पर अपन विश्वास आनैत छथि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखै छी। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय आ तकर 36 पदक देखियौक। आ जे पुतक ऊपर विश्वास राखैत छथि अनन्त जिनगी हुनके छनि, मुदा जे पुतक नहि मानैत छथि ओ जिनगीके नहि देखताह, मुदा परमेश्वर क्रोध अर्थात मुदा परमेश्वरक क्रोध हुनका ऊपर रहैत छनि। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 36 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ। आ जे पुतक ऊपर विश्वास राखैत छथि अनन्त जिनगी हुनके छनि, मुदा जे पुतक नहि मानैत छथि ओ जिनगीके नहि देखताह, मुदा परमेश्वर क्रोध हुनका ऊपर रहैत छनि। आ जहन परमेश्वरक पुत यीशु पर विश्वास आनैत छी अनन्त जिनगी तऽ अहीँके अछि। अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ, अहाँ किछु नहि कऽ सकै छी, किएक तऽ जाबे धरि परमेश्वरक अनुग्रह अहाँके ऊपर नहि हैत ताबे धरि अहाँ उद्धारक अनुभूतिके अपन जिनगीमे अनुभव नहि करब, भने अहाँ कतबो नाटक किएक नहि कऽ लिअ। एहिठाम प्रभुके एकटा महान दास बाजै छथिन कि अहाँ बा हम अपन जिनगीमे उद्धार पाबि गेलहुँ हेँ, एहि बातक नाटक कऽ सकै छी, मुदा जाबे धरि प्रभु यीशु मसीह अहाँके हृदयमे नहि जेताह, जाबे धरि अपन हृदयमे अहाँ बा हम यीशु मसीहके हुनक स्थान नहि देबनि, ताबे धरि उद्धारकके सत आनन्दके हमरा लोकनि नहि बुझि सकै छी। किएक तऽ सत आनन्द ओ थिकाह, हुनका बिनु केओ अहाँक वा हमरा सत आनन्दित नहि कऽ सकैत छथि। परमेश्वरक उपहार अनन्त जिनगी अछि। ध्यान दियौक, परमेश्वरक उपहार अनन्त जिनगी अछि आ जिनगी अहाँक मसीह यीशुक द्वारा मिलैत अछि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। रोमियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 23 पदमे एहि बातक बताओल गेल अछि कि परमेश्वरक ऊपर अनन्त जिनगी अछि आ जिनगी अहाँक मसीह यीशुक द्वारा मिलैत अछि। एहि बातक ओतऽ बताओल गेल अछि। आर तीतुसक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 5 पदमे सेहो एहि बातक के अभिव्यक्तिकरण मिलैत अछि। दोसर, अब हमरा लोकनि देखब जे हम बचलहुँ हेँ, अर्थात वर्तमान काल। परमेश्वर हमरा सभक मध्य दऽ कऽ नहि जाइत छथि। परमेश्वर हमरा सभक जिनगीमे सर्वदा काज करबाक प्रयास कऽ रहल छथि। हमरा सभक बाजि गेल छथि, अर्थात हमरा सभक ओ बाजने छथि जे अहाँ अपन उद्धारक बड काँपैत और मसीहके महिमामे मजबूत करैत जाउ। ध्यान दियौक, हमरा सभक काज अछि प्रयास करबाक अछि कि हमरा सभक जे बाजल गेल अछि जे अहाँ अपन उद्धारक बड काँपैत आर मसीहके महिमामे मजबूत करैत जाउ, किएक तो अहाँक अन्तरमे ई दुनू रीतिसँ काज कऽ रहल छथि, के तऽ पिता परमेश्वर आर हुनक वचन। हमरा लोकनि एहि बातक एहि अनुभूतिमे देखैत छी। फिलिपियोक पोथी तकर 2 अध्याय आर तकर 12 आर 13 पद एहि बातक सेहो कहैत अछि। मुदा आबसँ लऽ कऽ अहाँ जे मसीह यीशुसँ दूर छलहुँ हेँ, मसीहक सोनितोक द्वारा निकट भऽ गेल छी। अहाँ ई काज नहि कऽ सकलहुँ हेँ जाबे धरि परमेश्वर अहाँक अन्दरमे काज नहि करताह। अहाँक उद्धार अहाँक विश्वासक कारणे भेल अछि। ध्यान दियौक, अहाँक उद्धार अहाँक विश्वासक कारणे भेटल अछि। इफिसियोक पोथी 2 अध्याय तकर 8 पद आ 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी, ओतऽ बताओल गेल अछि। आर इफिसियोक पोथी 2 अध्याय तकर 10 पद में सेहो एहि बातक बताओल गेल अछि, ओतऽ एहि बातक बखान के हमरा लोकनि देखै छी। किएक तऽ हम हुनक बनावल छी आर मसीह यीशुमे ओहि नीक काजक लेल सिरजल गेल छी जिनका परमेश्वर पहिनहिएसँ हमरा करबाक लेल तैयार कयलाह। एहिठाम परमेश्वरक ओहि महान विधाके देखैत छी जकरा करबाक लेल हमरा लोकनि सर्वोच्च सत्ता जे परमेश्वरक छनि हुनका लगमे नतमस्तक भऽ जाइत छियनि, तहने एहि बातक अनुभूति अनुभव हमरा लोकनि अपन जिनगीमे देखैत छी। हुनका हाथक काज प्रभु यीशुमे सर्वोच्च और महान अछि। हमरा सभक नव जिनगी देवल गेल अछि। पौलुस कहैत छथि कि मसीह यीशुमे हमरा सब नीक काजक लेल बनाओल गेलहुँ हेँ, आ तेँ अब पवित्र आत्माक सामर्थ्यमे परमेश्वरक धियापुताक फल अनबाक अछि। प्रभु यीशु मसीह बजलाह। यूहन्ना रचित सुसमाचार 15 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 5 पद में एहि बातक अहाँ देख सकै छी। एहि पद में एहि बातक बताओल गेल अछि। गलतियोक विश्वासी के संत पौलुस एहि बातक कहलाह, अर्थात हुनका बजलाह कि आत्माक फल अनंत और प्रेम अछि। ध्यान दियौक, आत्माक फल अनंत आनंद और प्रेम अछि, शांति अछि आ एहिमे कोनो तरहक घृणा नहि अछि। एहि दीर्घकाल धरि धीरज धरनाइ अछि, विनम्रता अछि आ नीक काज अछि, विश्वास और भोलापन अछि। एहिठाम हमरा लोकनि संत पौलुसक ओहि बातक देखै छी जाहि बातक एहिठाम पवित्र पोथीमे उद्धृत कयल गेल अछि कि शांति अछि, घृणा नहि अछि आर महा आनन्द अछि, केकरो प्रति ईर्ष्या रखनाइ, डाह रखनाइ नहि अछि, विनम्रता अछि, क्रोध नहि अछि, नीक बात अछि, खराब बात नहि अछि, विश्वास अछि, अविश्वास नहि अछि, भोलापन अछि, अभोलापन वा कोनो तरहक क्रूरता वा कोनो तरहक एहन घृणित काज नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देख रहलहुँ हेँ। एतद परमेश्वरक ओहि बातक हमरा लोकनि देखै छी। एहि बातक अलावा आर दोसर कोनो बात व्यवस्था नहि अछि, अर्थात व्यवस्थित नहि कयल गेल अछि। तेसर जे देखाओल गेल अछि ओ थिक हम बचावल जायब, जे भविष्य कालक विषयमे कहैत अछि, अर्थात संत पौलुस ओहि बातक परमेश्वरक अभिव्यक्तिमे एहिठाम बाजि रहल छथि। हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि जाबे धरि विश्वास नहि करब ताबे धरि किछु नहि हैत। अब हमरा एहिठाम आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन पुनः दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।